होली सन के दिन में आइ कनि उठे में लेट भऽ गेलै आ पूरा गांव छान मारलहुँ, नहि कतौ खस्सी के मीट मिललै, नहि मुर्गा के मांस मिललै, नहि माछ मिललै। अब ताहिके कारण हमर कनिया जाकऽ रूसल है, घरमे सुति रहलै। अब केना मनाउ एकरा से नहि जानि। आँय ये उठू ना, किया रूसल छी? खा लिया ना इएह। कथी खा लू? दालि भात तरकारी है। मरब एक फाटि नाय के छिप्पा लए के गिरब से छिप्पा लए के गिरब। रूसू नहि, देखू देखू आइ देखियौ, आइ होली सन के दिन में अहाँ रूसबै तऽ ई शोभा देत? वएह तऽ आइ होली सन के दिन में केकरा घर में माछ मांस नहीं बनल होतै, केकरा घर में नहीं होते बनल, आ केने हंसी खुशी सब होली खेलत होतै, लेकिन हमरा घर में बज्जर खसि पड़े है, सबके बज्जर खसि पड़े है। अरे की करबै, अहाँ तऽ देखबे केलियै भोर में कते लेट के उठलियै, आ अपना भरि तऽ अंगुरिया काटलियै, सौंसे बौएलियै, लेकिन कतौ नहि मिललै, कतौ नहि मिललै। नहि खस्सीके मीट मिललै, नहि मुर्गाके मीट मिललै, आ नहि माछ मिललै कतौ। तऽ हम कतऽसँ आनि दू अहाँके, कहू ने। हमरा कुछ नहीं सुने के यऽ, जब तक माछ मांस नहीं एतै तऽ हम पानी तक नहीं पियब। तऽ अहाँ भात खाय के बात करै छी, आ उ दालि भात, उ दालि भात हम खायब? फेंक देब थारी ओनी उल्टा कऽ हम से फेंक देब। अरे उठू ने, उठू ने, हे नहि नहि, ओना नहि हर हर खट खट करू आइ। कह दी मर्दबा चल जा हमरा लसन तऽ दांत झाड़ि देबे के। आइ हंसी खुशी के दिन छै, बुझलियै? आइ हंसी खुशी से लोक रहै है, आ ना जे रुसबै तऽ हम केना रहबै? आइ आ अहाँ साथे हम होली नहि खेलबै तऽ हम ककरा साथे जइयै खेलै लए, अहेँ कहू ने। वएह तऽ गेदाय गेदाय, दोसर के सिया साड़ी सब आनि के दऽ दे, होली में खेल खेलते तऽ पेरते हमर घर वाली, रंग अबीर सब से आनि के दै है के, आ होली दिना माछ मांस कते होते सबके घर में बनल, आ हमरा तऽ शौख में उठा के धो देलै मोर दोगो। हमरा सब भागि जो, भागि जो, हमरा सब भागि जो, कह दै छी तऽ छाती तोड़ि देबो हम। देखियौ, ए ओना नहि तमसाउ, हे हे निहोरा करै छी अहाँके। नहि मानबै? हे प्यार कहबै तऽ प्यार जा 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 जा। बुझ बुझ, एको रति मर्दाबा के वैल्यू नहीं अहाँ दै छियै। नहि, मर्दाबा कै परिस्थिति में गुजरि रहल है ताहिके अहाँ नहि बुझै छियै। हमरा कुछो नहीं बुझे के है। उठू ना राम प्यारी, हमर सोना, हे ओना नहि गोसा, हे देखियौ। फेर लात खाए के मन करे या हाथ चला गेल तऽ मन नहीं भरल, लात खाए के मन कर कहीं में आ गए। उठा उठा उठा। हम 6 महीना के बच्चा छी कहने छियै, 6 महीना के बच्चा छी हम। चुचकारे है के हमरा, चुचकारे है के जेना दूध में पिसते रहे, चुचकारे है के जाय लो सकी हम। खाली फेंक देब थरिया, उल्टा देब हम। आए, निकल जाओ। थरिया नहि उल्टाबै के। फेंकबे के, फेंकबे के है, जा, निकलू हमरा से। जब तक माछ मांस नहीं एतै तब तक ना तऽ हम खेलब खायब आ ना अहाँ जरे रंग खेलब, बुझलियै? चुपचाप निकलू। तऽ केकरा जरे खेलबै? से जरे नहि खेलबै तऽ केकरा जरे खेलबै? केकरो जरे नहीं खेलबे आ एहिके नहीं खायब, जाओ। एहिके मतलब हम छुछे छुछे रहियै? आँय, होली सन के दिन में अहाँ से रंग नहीं लगायब, अहाँके हम नहीं रंग लगायब, अहाँ हमरा नहीं लगेबै तऽ केना होली मनेबै? हमरा है से कोनो मतलब नहीं है, चुपचाप निकलू ना बौआ से, निकलू ना। कैला हमर लात मुका खाय ला तैयार छी? तऽ सएह के बौआ कहि देबै? तऽ कथी कहू? बुझा केना चुचकार चल चल ना हमर खालू। आब आब हे ढोकले ढोकले। सोना नहीं, हमर राम प्यारी नहीं, हमर डार्लिंग, बुझ। जय ल सकी हम। हे अहाँ जे जे कहबै से से हम आनि देब। हाँ तऽ माछ या मांस कुछो लके आओ, तकर बाद खायब आ तब दुनू प्राणी होली खेलब। ऐसे पहले कुछ नहीं छी सुने वाली, घर से चुपचाप निकलू, नहीं तो मार हियर से फिर हम गिरा देब। बुझा, नहीं खेबै एहिके मतलब? नहीं। नहीं खेबै? नहीं। बाप रे बाप, अब हम की करू, की करू? केकरा लग जाउ आ कतऽ बौआउ? अब माछ मांस कतऽ से हम आनिए खरीद के? आए कतऽ से आनिए? देखै छियै, देखै छियै, तैयो कतौ देखै छियै गाँव घरमे अगर कतौ मिल गेलै तऽ ओकरा लग से लऽ आबै छियै। गौरै बाई अबीर उरै बाई, मछरी भात आई खैबै से साथे होली खेलबै आइ हम से साथे होली खेलबै। हमर घर वाला रहु माछ आनलखिन हन आ कहलखिन हन जे मेहका चाउर के भात आ माछ बनबै ला। कचैर के दुनू प्राणी माछ और भात खेबै आ एकदम होली बचेबै, धूम धड़ाका होली खेलबै। देखियो बढ़िया से काटि लै छै, तोरी छील लै बहिनी। छियै आ तब जाकऽ काकी तऽ माछ बनाइए रहल है अखन। आँय, आब कतऽ हम बौआ लए जाउ? एहिसँ बढ़िआँ काकी एना कोनो चलकबाजी से एतऽ से माछ लऽ जाइ छी ताकि हमर कनिया देखते मात्र खुश भऽ जेतै। आ नीकसँ एकदम सरर। काकी हे। हाँ यो चुनालाल बौआ। और सब बढ़िया छी ना? हाँ, बढ़िया छियै तब ने मछली होली बना। मुबारक हो। हाँ बाबू, ठीक छै, मुबारक। अहाँ दुनू प्राणी बढ़िया से खेलू ग होली और साल भरि दनदनाइत रहू। काकी। हाँ यो बौआ। माछ तऽ बड़ सुंदर है ये। बौआ, पैसा जे छै लागल छै। आइ तऽ जानते छै होली के दिन में केतनो रुपये महग रहो, लेकिन हमर घर वाला बड्ड खाय पिए में शौकीन छथिन, तें रहु माछ आनलखिन हन आ कहलखिन हन जे मेहका चाउर यानी बासमती के चाउर आनि देलखिन, ओकरे भात बनेबे आ माछ दुनू प्राणी कचैर के खैबे आ तब होली एकदम काकी, करबे काकी, धोती फाड़। एगो बात कहू? हाँ, बोलू ने। ये माछ सुंदर लागे है देखे में। कहलहुँ कि 5 मिनट ला हमरा हमरा माछ दिया ना कनी। ई की बाजै छियै यौ? हाँ हाँ, 5 मिनट ला, बस 5 मिनट, बेसी देर हम नहीं राखब। आइयो बौआ, कोनो अथी आर छै जे अहाँके जे छै 5 मिनट ला कोनो सौदा पानी छै जे देब 5 मिनट? हमरा ई मछली के झट सोना बनबै के छै आ अरे। परसों हमर घर वाला अयतै, चट सोना बना के खाय ला दऽ देबै। अरे बनेबे करब, अहाँ कनी 5 मिनट दिया, मोबाइल से फोटो दुनू परानी घिचेबै आ हम अपना बहिनोई नंग भेजबै दिल्ली। की कहलियै? हाँ। एहि माछ के अहाँ फोटो घिचबै? ये की कहै छी काकी? हाँ? हमर बहिन बहिनोई फोन केने छलै। हाँ। कहलकै कि तोरा घर में की बनल हौ? हम कहलियै माछ बनल है। कहलकै फोटो भेजना। तऽ ओहि दुआरे आब हम अब चका रहल छी, कतऽ से हम माछ आनिए से फोटो घिचिए। हैया बौआ, अहाँ तऽ हम कहै तऽ काटि कुटि के तऽ बना देलियै। आब की कहै छी काकी, की ओ कहै छी? अहाँ माछे बनेलियै? हाँ, 5 मिनट ला दिया ना। तऽ ठीक छै बौआ, हे लेकिन झट सोना लऽ कऽ जाउ आ ताबे जे छै से हम एने सब ओरियाबै छी, लेकिन परसोना लऽ कऽ दऽ जायब। अहाँ चिंता नहि करू काकी। हाँ। जेनाहिते लऽ जाइ छी तेनाहिते हम अहाँके दऽ टाइम लग तऽ बनेबै, खाय पियके दिन छै, टाइम से नहि खैतै तऽ जाइ छी मुगिया के दऽ देबै। कते चलकबाजी से हम ई माछ ऊपर केलहुँ हन। जाइ रहल छी। दाइ गे दाइ, अब हमर घर वाला अयतै तऽ कहतै कि जे कते काल लगेलकै, लेकिन किया लऽ गेलै फोटो? कहूँ माछ के घिचलखिन? आइ खाली नहीं अबो माछ मांस लऽ कऽ नहीं अबो तऽ होली के होला हम बना देबै, होला हम बना देबै। सब कोई मन से होली खेले जाय जाय खा पी के खुशी से, आ हमरा घर में 8 बजर हर साल खसे है, 8 बजर खसा दे है के नहीं हम होला कर तऽ फेर कथी ला हमहूँ ने चौरा पट्टी वाली। ये कहाँ गेलौं? बजर खसि पड़ल। ये देखियौ ने, ये माछ लऽ के एलहुँ। माछ लऽ कऽ? माछ लऽ कऽ? ये ये my गे my, ये कते सुंदर माछ है ये। आय, बाप रे नीक है बाप। ना? हमर कते नीक से है, हमर कते नीक। हम से के पहले रंग लगा दै छी, हम रंग लगा दै छी, भोर से हम रंग नहि छी लगौने। बुझा, रुकू, रुकू, बुझा। हम रंग लगेबै पहिले। तोरी बहिनी मुगिया गे, कते तू खेल खेलाइ छै गे। आय, जखन से माछ नहि छलौ तखन से तू कते रूसल छले। हम से के पहले रंग लगेबै, हम रंग लगेबै, तकर बाद हम माछ बनेबै आ माछ बना के दुनू प्राणी खेबै, दुनू प्राणी माछ खेबै। आब गे आब गे माछ तू लगा देली, हम नहि लगेबै तोरा। हमरा नहि लगेबै गे my गे ला तोरो my. लगा दै छियौ। हम आब माछ बनेबै तब दुनू पर आ होली है। हैप्पी होली, हैप्पी होली होली, है। हैप्पी होली। होली है, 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 होली है। अब दुनू प्राणी मन से मन से होली मनाएंगे, मन से होली मनाएंगे। जाइ छी हम एकरा माछ के बनाबै ला और लाल कतर में, लाल कतर में, लाल कतर में हम माछ के बनै नहीं आबै छी। गे मुगिया गे, तल तल कथी ले करै छै तू? आँय, तल तल करै छै? केना केना कऽ कऽ हम माछ मांगि के आनलहुँ। कहलियै 5 मिनट लए दिअ, फोटो घिचायब, आ ताहि खातिर बेचारी देलकै, आ तू जाइ छी ओकरा बनबै लए। नहि जानि आब की हेतै नहि हेतै से नहि जानि। अखन तक ने चूना लाल अयलै माछ लऽ कऽ। कहलकै चाची दिअ 5 मिनट लए आ हम अहाँके फोटो घीच कऽ तुरंत दऽ जाइ छी। आ देखो हमर घरवाला अयतै आ जा नहि बनल रहतै तऽ कहू। अहूँ हमरा गारि मारि नहि दिअ लगै हमरा तऽ किछो नहि फुरा दैया आ ने मसल्लो तखन से सब पिसलियै एक बाटी पीस कऽ राखि देलियै हँ आब एते छै मसल्लो आर पिसा गेलै सब ओरियाइयो गेलै आब देखो की हम करब से नहि जाय एहन नहि होइ जे होलीके दिनमे हमरा खोपा बान्हि दे खोपा बान्हि दे गे भौजी महादेव देख जाब खोपा बान्हि दे ए खोपा बान्हि दे गे भौजी महादेव देख जाब खोपा बान्हि दे गे भौजी महादेव देखे जाब खोपा बान्हि दे खोपा बान्हि दे गे भाऊजी महादेव देखे जाब खोपा बान्हि दे। हमे भौजी नहि लागब, हम घर वाली छी। ऐ मौगी, गीत में गा रहलियै हन। ओ तोरा थोड़े हम भौजी कहै छियौ। ऐ ऐ मौगी, ऐ की यौ? भिनसा जे रहु मछली आनि देलियौ से बनलौ? जल्दी चिकना ला, चिकना ला, हमरा तरी पिए के है। अब हम कोन जवाब दी? कहै छै रोहु मछली जल्दी हमरा ला, फ्राई के ला, आ हम कतऽ से हम दिए चखना? हाँ, ई चूना लाल हमरा जी ला नहि जल्दी। करबै। बाप रे बाप, ए तारी जे एकदम प्योर देलकै, प्योर तारी देलकै हन। दाइ गे दाइ, पीने जाइ छै ओनाहि सुखले तारी, आ ओहि तारी पर के चखना मांगते मछली तरलाहा, तऽ हम कतऽसँ देबै? अखन तऽ बनेबो धोएबो नहि केलियै हन। ए आ जल्दी, ए जल्दी चिकना। कहलहुँ की? चिकना के बिना तारी नहीं ससैर रहल हो ना गाड़ी। कहलहुँ अखन देखली ने, एके घोट पी लियै। आ कहलहुँ कि अखन मछली नहि बनलै हन, अखन मसल्ले तैयारी करि रहल छी। हैं, एक भोर तोरा हम दऽ देलियौ मछली आनि कऽ खरीद कऽ, हैं, आ एखन तक बनलौ है नहि? मछली मसाला पीस रहल छै एखन तक। गे, कते आदमी खा कऽ हेक देलकै गाछी में जाकऽ। केना अहाँ बाजै छियै यौ? चल ला। मैया के मैया, हम कोन जवाब देबै से नहि जानि। बुझियौ, होली के टाइम खत्म भऽ जेतै तब बनेतै मछली। एना होइ छै जे कहि दै छियै, नहि कहबै तऽ घरमे घुसि कऽ अगर तकतै नहि भेटतै तऽ आओर हमरा मारत। पूरा दूरा दरवाजा पर धुर खेल खेल रहले हन, होली चल रहले हन, जोगीरा गा रहले हन, हैं? कहलहुँ की? अखन तक घर में हमरा खाना नहीं बनल। सुनू ने, बनि जेतै रह मछली। ओ जे चूना लाल नहि यऽ? चूना लाल? हाँ। की भए चूना लाल? ओ दौड़ल, हम मछली काटै छलियै ने तखन हाँ तऽ दौड़ल एलै कि चाची चाची, हमरा कनि फोटो घीच कऽ दिल्ली भेजे के छै। हाँ। से कनि दिया। से वएह फोटो घीचै ला मोबाइल के ओ लऽ गेलै, मोबाइल से फोटो घीचते माछ के। क्या मौगी गे, क्या तोरा कहल कर, तोरा कहल कर, आ तू बात मान गेलही? आँय? तू बात मान गेलही? जल्दी से जो आ मछली ला ओकरा से, अंगना से मांग के। जाइ छी हम। हैं? दै छी। होली के दिन है, तैर के कहीं खा नहीं जाऊ ना, जल्दी। नहि, हम जाइ छी, जाइ छी। अपन घर के मछली दोसरा के दऽ देतै, हम्म? कतेक सुंदर माछ होइ छै, काटो के मन नहि करे, लेकिन कटबै नहि तऽ तरबै केना? तरबै नहि तऽ झोरेबै केना? झोरेबै नहि तऽ हम खेबै केना? ताहि दुआरे काटऽ पड़तै। कतऽ से काटू? ए, ई मोगिया नहीं माने वाला है, काट देते दोसर के माछ। अगर माछ वाली चलि एलै तऽ फेर हमरा आफत भागि जायत। या चूना लाल बौआ, चूना लाल बौआ गे दाइ गे दाइ, अंगना में कोई छैहे नहि। ई मोगिया जे नहि कराबे, आबि गेलै ने काकी, काका, काकी। हैया छियै। जाउ, अहाँ केहन छी? आइ होली के दिन में हमरा देखियो तऽ चारि चोरी के मारि मारलक हन ओंघरा ओंघरा कऽ। जा जा के हमरा सतुना पुरखा के से हमर घर वाला उड़ाइ देलक। ओ काका ये? हाँ, तारी लऽ के अइले हन, कहलकन गे मौगी, मछली फ्राई के तऽ जल्दी हमरा चखना में दे जे तारी पियम आ चखना में मछली खायब। ओ से बात छै? हाँ, जल्दी दिअ ने। ये कथी कहै है काकी? आइ हमरा तऽ समझ में नहि आबै, कतऽ से कटिए। गे आ? गे काकी की कहतै? की कहै? काकी कहै कन कि ए माछ दिया, माछ दिया। माछ देला तऽ हाँ। घबराय किया छै? तखन तऽ घबराय के कोन बात है काकी? ये तरकारी बनतै ना तऽ हिनका हम एगो पीस दऽ देबनि, दऽ देथिन, काका के दऽ देथिन। न। गे दाइ, गे दाइ। आइयो बौआ, हमरे मछली अहाँके कनिया कहैया जे बनि जेतै ने तरकारी तऽ एगो पीस दऽ देबै। गे मैया, गे मैया, कहै छै जकर घर से पूब मुँहे, जकर घर नहि से पश्चिम मुँहे। काकी, सबटा हम समझा दै छियै, ओ नहि बुझै है कुछो, ओ बुझबे नहि करै है। आँय, ओ की जाने गेलै। दै छी, दै छी, दै छी, दै छी। हँ, जल्दी दिअ, हम कखन हम बनायब। एम्हर आउ, आँय? एम्हर आउ। की? कहलहुँ हँ। अतै साइड में रहब, हम तुरते हम दै छी अहाँके। जा। बुझला? अहाँ अतै रहब, एको लबज बाजब नहि अहाँ। तऽ हमर मछली तऽ उछम उठा लै छी। अरे, हम दै छी ने, आनि के दै छी। हँ, जल्दी दिअ बौआ। बाप रे, हमरा कोनो गंजन में नहि रखने यऽ। एक मिनट रुक जाउ। हँ, चलो। अतै रहू, अतै रहू। ठीक छै, हम अतै। काते में रहू। हँ, काते में छी। जा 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 जा, गे मुगी गे। ये कटै छै पहिले, पैखाना सब कटै तू छै। उठ, तू उठ। कैला? उठना, उठना। कैला ये? कहलियौ, माछ जे बनेबही तऽ माछ में तू कोन चाउर के भात खेबही? चरहा चाउर के नीक लगतौ या या मोट मोट के रस? आँय, ताहि दुआरे दोकान जो आ दोकान में पतरकी पतरकी चाउर के जे भात होय से वाला खेब आइ माछ जरे, तऽ पतरकी चाउर नहीं बासमती लिया। चाउर पतरका वाला? हाँ। बात तऽ अहाँ सही कहै छी यार। अहे। माछ जरे हम ई मोटका चाउर के भात खायब, ऐसे नीक बासमती चाउर लऽ आबितौ तऽ फेर माछ के के बनेतै? अरे, जब तक तू दोकान से अबी तब तक हम बना के रखे छियौ। सच्चे? हाँ, तऽ आई है आ दुनू गोरा मिल के तर ला भैंसी। अच्छा, ठीक छै, अहाँ माछ के काटू आ हम चाउर लऽ कऽ आबै छी। किया? ठीक छै, ठीक। हाँ। छै। चाउर लऽ कऽ आबै छी। गे मुगिया गे, तू चाउर ला जो ना, जो ना, जो। ये हाँ। काटि के राखू, हम आबै छी तऽ तोड़ै छी। आउ, अहाँ आउ। तोड़ब ने, अपने सब तोड़ब कर लगा लगा कऽ। अच्छा अच्छा, आबै छी। ठीक छै। आउ। गे मुगिया, तू की बुझै छी? आँय, ई माछ तोहर हौ कन से तू तैर के खा लेबही? ई जकर माछ है तकरा दे दे, दे दे। हम मुगिया एतै तऽ हम बादमे हम फरिया लेबै ओकरा से। ये काकी, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, आओ। की? काट लो। फोटो घिचा लेलियै? फोटो घिचा लेलियै, जा। ओ, ठीक छै बौआ। कहै छी काकी। की? आइ भोरे भोरे उठलियै, होली सन के दिन में पूरा गाँव बौआ गेलहुँ लेकिन कतौ माछ मीट सब नहि मिललै। आँय? नहि मांस मिललै। अहाँ तऽ कहलियै जे हम माछ बनेलियै हन। नहि बनेलियै, ओ तऽ अहाँ लग हम झूठ बाजने छलहुँ। ताहिके चलते हम कनियाके आनने छली ई माछ अहाँ लग से। तऽ कनियाके भूलबै दुआरे रुसल छलै। आ भूलि गेलै, बुझलहुँ? होलियो हम खेल। अच्छा, कोनो बात नहि। होली के दिन में बौआ, अहाँके माछ मछली नहि भेटल ने, मीट मटन कुछो नहि भेटल, तऽ हम जाइ छियै बनबै लए। दू प्राणी कते खेबै? आहा। दू गो पीस आ एते झोर दऽ देम, बाटी लऽ कऽ आयब अहाँ। जा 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 जा। ठीक छै। जा, देख लेलिए कते चालाकी से काम। ए, हम चाउर लाबि लेलहुँ। बाप रे बाप! गे माय गे, ये की भेल? कोने किया छियै? कतेक शौख से बहुला रोह मछली कीन के आनन चली आई हो रामा। नीक बात तऽ है कि रोहु मछली कीन कऽ अनली, तऽ कोने किया छियै? किया कोने छियै? कहाँ से डाका है बिलैया ये लै लैये के भागिए गेलै ना हो। की कहै छियै? माछ पीला लऽ कऽ भागि गेलै? बाप रे, नहीं जब ये माछ पिला लऽ कऽ भागि गेलै। जा जा जा। ये मर जब ये ये मन तो या कपार पर मर जाब। किया ये? नहीं ये नहीं। नहीं नहीं नहीं। अहाँ के हम माछ नहीं खुआ पेलू, ये हमरा मरे दिया ये। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चिंता नहीं करू। किया अहाँ मरबै ये? ओ एकटा माछ के खातिर अहाँ मरि जेबै? अहाँ जे हमर स्या रहबे करबै जिंदगी भर, तऽ माछ तऽ हम कते खेबै। ताहि दुआरे एकटा एकटा माछ के खातिर अपन प्राण नहि त्यागू। नहीं। प्राण प्यारे पति देव। नहीं, हमरा प्राण मरे नहि दिया। त्यागू। अरे। माछ आबिते रहतै। की बात भेलै? की भेलै? की भेलै? एहि बेर माछ माछ नहीं खेलियै तऽ दालि भात है ना, वएह खा लेबै। की कहै छी? हाँ। दालि भात अहाँ खा लेबै? हाँ, किया नहि खा लेबै? हमर स्या से बढ़ि के ओ माछ जो माछ पर ठेकना लगने रहो, हम दालि भात खा लेबै। खा लेबै? हाँ। नहीं, अहाँ नहीं दालि भात खाओ। नहीं, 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 ये मर दिया नहीं, ये। नहीं, नहीं, नहीं। साईं जी, यौ हमर राजा जी। आँय। किया अपन प्राण त्यागै छी? हमरा नहीं चाही मछली। हम दालि भात खा कऽ होली खेल लेब, होली खेल लेब दालि भात खा कऽ हम, लेकिन अहाँ अपन प्राण नहीं त्यागू। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम अपन प्राण के हम नहीं त्यागब। नहीं तऽ कपार फुटला से खूनो बहि जाए। सही बात कहलो। ठीक है, तऽ दालि भात तरकारी खा लिअ, परसल है अहाँ लए। बुझलहुँ। टेबुल पर रखले ना। अहाँ। कोई बात नहीं है, खा ले छी। तो आई बासमती चाउर के रात में खिचड़ी बना ले आब। हाँ, जे बनबै के है से बना ले। अच्छा ठीक छै। जा। आउ ना, हम दालि भात खाउ, दुनू जाउ, प्राणी अहाँ। दुनू प्राणी संगे खाइ छियै, आउ ना। अहाँ चलू ने, हम आबै छी, हाथ धो के आबै छी। जल्दी आउ। की दर्शक बंधु, देखलिए ना केहन चालाकी से काम निकालि लेलिए? आँय, होली के होली खेल लेलिए आ चालाकी से काम के काम निकालि लेलिए। अब बुझियौ तऽ कोनो खर्चा नहि, कोनो खर्चा नहि। अरे माछ नहि भेलै तऽ की भऽ गेलै? देखियौ, बात मनबाके मानलै, दाइले भात खेतै आब।